राधे भैया के घर वाली न बहुते चौक हो की। बैगन। हमरा तो देख के बियाह करे के मन करी रे। ई सार के हमहू और झट मंगिया पट बियाह कर ले छी। चलो जरा दे भैया। आय। कहू छ ओइमे हौ एकले एकले मारि दै छ। बैगन। हैं? हम अकेले अकेले मारि दै छियै, तू तीन आदमी जे मारै छी। हम एहि दिया नहि कहै छियै। तब? हम शादी दिया कहै छियै। ए, अच्छा। अकेले अकेले शादी कऽ लेल। नहीं तो तोरो लग जइयो। राधे भैया। हाँ। तू अपना कन्या के तऽ हमरा सबके मुँहो नहि देखल ह बियाह कल ह तऽ। अरे तू हमरा बियाह में गेल छली कि नहीं गेल छली से कह। गेल छली कि हम तो वही सब दिना। तो वही तू कथी देखला से कह हमरा। वही तोरा कन्या के देखन नहीं गेल छलियो। तो? वही अड़ोसिया पड़ोसिया साली सब के देख गेल छलियो। कैला की तोर घरवाली तऽ हम सब देखते रहब भरि गाँव में। हैं? हाँ। सब दिन देखब आ जे नहीं देखने रहबी से देख जेबी नहीं। ए। ताहि दुआरे तोरा घरवाली के नहीं देखलियै। धन्य नहीं देखले छी। हाँ बढ़िया। रे। कहै छियौ राधे भैया के घर वाली न बहुते चौक हो की। हाँ। हाँ, चल कान सुनने छी बहुते चौक है ओकर घरवाली। ओकरा घर देखै छी। चल चल चल। ए ए सरा सरा कथी खुसुर फुसुर करते? चल चल चल। चल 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 चल। हाँ। राधे भैया चलि गेलौ रे। इहे मौका चौका मारऽ के। रे सार चौका केना मारबे? चल न छक्का मारै छी। ले, चल चल जल्दी तोरा घरे। चल। टाटी मार देखू। नहीं देखाई रे, नहीं देखाई रे, नहीं। रे भाई देखी तो राधे भैया के कन्या कते सुंदर है। तो केला नहीं बियाह में ध्यान दिली रे। हम नहीं ध्यान दिल तो तोरा तोरा ध्यान नहीं दिए लो। हमरा तो देख के बियाह करे के मन करी रे। कते चुहा के। ओ my God what a beautiful. हाँ। के बजली रे? तू बजली या नहीं तू बजली रे। नहीं रे तू बजली है? हमू नहीं बजली। के बजली? ओ यही तो ऐसा कुछ नहीं होता है। पकड़ी है ना भैया? भैया हम देखिए कि तोरा चलिए दूसरे तो घरे में था। तोरा जरे भेज रहल छलै भैया। अबै छलियै ओनाहिते बैठल छलियै। कहलियै तो तोहर इंतजार करै छलियो। कहलियो तू अयबा तब संगे जेती भीतर भौजी जरे हाँ। बात करती। आ भौजी जरे लाज लगती पे बहरे छलियै। हाँ हाँ बुझी चुचुनर पर घर में घरे घरे जाइ छै हैं। तू सब ई देखी देखी तोर तरीका से बात हैं देखी त की कहियो रे भाई, बर्दाश्त नहीं होई सब देख के। हमरा मन होई कि बियाह कर लू आप। की करी भौजी तो बवाल है। मन करी हमहूँ बियाह करू। रे सार हमर तो बच्चे से सपना छलै कि बियाह करती ओहो ओते निमन। देखै छी राधे भैया के घरवाली कते सुंदर है। सार के एहने एकटा भेट जीती ने लाइफे सेट। चल न करै छी। तऽ आब कथी करबी तऽ? चल न भैया कहै छी। बोली बोला तऽ हमरो आर के बियाह करा देते अपना आर के। बोली बोला के तऽ रे राधे भैया। तू जो राधे भैया बढ़िया से फेर मारे नहीं लागे। राधे भैया राधे भैया। अरे केना हम कहै छी उजा गेला घर में घुसि गेला। आगे के फेरो छुछुआल चले रहे छुछुनर जी का तोरा सबके उहे चाले नहीं मन पड़े की बात। नहीं हो भैया हमरा सब के मन गति भेलै कि आब तोरा देखलियो घरवाली के तो मन भेलै कि सार के हमहूँ और झट मंगी आ पट बियाह कऽ लै छी। चलो ना भैया के कनिया कहि दियौ, तू रह आब हमर रहबै तऽ तोहर भाई तो ओनो अभी तक ले बियाह बिना बियाह के रंडवा बनल बियाह कर दू तोरा के तू कहबो तऽ भऽ जेतै। तू आर कनि बियाह के छोरा सब बताओ। छोरा सब बियाह चल बात कर दियो, कर तो कर। भाई चल रे ए छोरा सब, चल चल तोरा भैया जोर बात कर चल। होइते अपना के पहिले भात बटेनी आब हमर। हां चल। भात तू सब जे भात बटेनी। ओम नमः स्वाहा। हम बोलली डलवा केकरो बियाह नहि होय देबै स्वाहा। भरि गाँवके छा के राखि देबै प्रति पराठे स्वाहा। कोनो भी व्यक्ति हमरा लग अयतै तकरा आशीर्वाद देबै, घरवाली भागि जो स्वाहा स्वाहा। जय भोले शंकर, बम बम भोले कैलाशपति। जे नहि देखे ओकरे पति भागि जाय घरवाली जल्दी जल्दी। हमरा लग बहुत दुख लागल, हमर बियाह नहि भेल। हे प्रभु। कहियो रे। हाँ चप्पल खोला। हां तो तक भगवान भगवान बाबा हमर रंडवा भैया मान जाए। हे भगवान रंडवा बाबा बन जाए। हमर भैया मान जाए। रंडवा बाबा प्रणाम। प्रणाम बाबा प्रणाम। गोर लगै छौ भैया। प्रणाम प्रणाम। सारा रड़बे रह, सदा खुशी रह, सारा खुशी रह, सब दिन रड़बे रहिया। कहियो बाबा की समस्या रड़वा बाबा के चरणों में तू सब की समस्या की मदद बाबा? करबै? बड़का भारी समस्या की कहै छै। की भेलै? ई भाई सबके बड़का भारी समस्या देखै छियै, सब मधुआयल ई सब की करै छै, दोसर के बियाह देखै छै तऽ हमने हमने जाके बियाह कऽ दियौ बाबा। रणवा बाबा सब समस्या के समाधान कर दो। तोरा सब मेन समस्या की उ बता बच्चा, बता। बाबा ई भाई सबके मेन समस्या की है, केकरो बियाह होइ, ई सब की करै छै कि ओकरा अंगना में जाके नहारी छै, ओकरा सबके छाती फटे कि काश हमहूँ बियाह के। तू तो ओहने भऽ गेला। भाई सबके देख दो कहिया बेचारा सबके बियाह करा दो। अब की करबो, तू नहीं केला तो सब नहीं करो। मूर्ख बालक, देखी तो हम मजबा के ब्रह्मचारी है हैं, हम नहीं ब्रह्मचारी। भैया तू कथी चाहै छौ, हमहूँ और तोरे जिका भऽ जाउ, बियाह शादी नहि करू? आँय कथी चाहै छौ तू? अब अपना नहीं। नहि केला तऽ हमहूँ और नहि करू। हमर मन नहीं रही बियाह करे के हैं। अब हमर बियाह नहीं भेलै तऽ की करू? दै छियै बैठल छियै, बुझाइए कि भीतरी से हमर दिल फाटल जाइए। अब तोरा सबके बुझाइ हो हैं? बाबा तोहर तो ई बात सुन के हमर छाती फटी। तू चाहे छे भाई से बियाह कर, बाबा बियाह करा दो ओकरो सबके बाबा। करा दो। आँय तोरा की मन बुझाय? आँय तोरा नहीं भेल, आँय हमहूँ सब नहीं करू आ नहीं तोरा जे मन बुझाय कि हम सब 4-5 गो त्रिशूल गाड़ि के काल्हि से बैठू या हमहूँ सब बनि जाइ छी तोरा जी कारण। तोरे जगह बनि जाइ छै रंडवा बाबा। बाबा भाई तो कह नहीं होती बियाह तो 4 गो त्रिशूल गाड़ बाद में यहाँ नहीं हो। बाबा टेंशन नहीं कर, ले बियाह हो तो तू ले एगो, तो ले एगो, तो ले तो ले ना रे जल्दी अब ले एगो तो ले। अब हम एहन भेली तऽ की भेलै? तो सब जो सीधे बियाह भऽ जेतौ, टेर टार नहीं, बढ़िया ऐश्वर्या राय से। जय। जाओ जाओ। बाबा के बाबा के बाद ही बियाह। हमर भैया की।